मधुबनी में क्राइम रुकऽ के नाम नहीं लऽ रहल है। बता दी जे फुलपरास थाना क्षेत्र के एकटा दर्दनाक घटना आयल है जे दिल झंझोड़ि देलक है। बता दी जे राति में एकटा युवक सुतल रहै छथिन जिनकर नाम बद्री यादव रहे, उम्र करीब 65 वर्ष बतायल जाइ छै। अपना घर के बरंडा पर सुतल रहथिन, हुनका 3टा गोली मारि कऽ हत्या कऽ देल जाइ छै। अपराधी के एतेक मन बढ़ि गेलै, मनोबल बढ़ि गेल छै मधुबनी जिला में आ पूरा बिहार में जे रुकऽ के नाम नहीं लऽ रहल छै। बता दी घटना मधुबनी में हर जगह, कहियो मधुबनी शहर में तऽ कहियो कोनो गाँव में तऽ कहियो कोनो प्रखंड में देखऽ के मिलैया। प्रशासन एहि पर कहिया तक रोक करथिन, प्रशासन एहि पर कहिया तक विजय पेथिन, कोनो कतौसँ किछु नहि कहि सकै छी। बता दी जे ई घटना लगातार हमरा सबके मधुबनी जिलामे कोनो क्षेत्रसँ चाहे जमीनी विवादमे मारिपीट होइ छै या फेर कोनो कारणवश मारि दै छै। बता दी जे बद्री यादव जीके बारेमे ओ एकटा समाजसेवी छलथि। विभिन्न जे ग्राम पंचायतमे जे पंचायती होइ छै ओहिमे जाइ छलाह आ जे सुझाव होइ छलै अपना पक्षसँ से जनताके बीच सुझाव दै छलाह। नमस्कार, हम ऋतिक झा, अहाँ सब देख रहल छी एटीएम न्यूज। अभी हम उपस्थित छी मधुबनी जिलाके सदर अस्पताल ग्राउंडमे। बता दी जे हमरा पीछा जे देख रहल छी ई पोस्टमार्टम घर छै। ई पोस्टमार्टम घर एकटा जंगलमे नहि एकटा खोपड़ी बनाकऽ जे सुगर सबके राखऽके लेल छोड़ि दै छै ओहि स्थितिमे छै। जे देख सकै छी एतऽसँ जे पूरा लेवल, अगर केओ चलिओ कऽ सहीसँ एथिन तऽ हुनका चलऽ लायक ई जगह नहि छै। पोस्टमार्टमके चारो तरफ पूरा जंगल छायल छै। आओर बता दी जे पोस्टमार्टम करऽके लेल ई सुबहमे 9 बजे एतऽ एलखिन जे केनाहितो न्याय मिलै, पोस्टमार्टम करै, कोनो तरहसँ सरकारके माध्यमसँ न्याय मिलै, जे मृतक छै हुनकर परिवारके न्याय मिलै, जे मुआवजा छै से मुआवजा मिलै। मगर ई 9 बजेसँ अभी तक इंतजार करै छथिन, अभी तक कोनो तरहके पोस्टमार्टमके स्टाफ नहि एलैए, नहि कोनो रिस्पॉन्स लेलकैए। आउ विशेष बातचीत करै छी जे कोनो आपसी विवाद छलै या फेर कोनो तरहके दुश्मनी छलै या एहिसँ पहिले कोनो बातचीत या मारिपीट झगड़ा किछु भेल रहै। विशेष बातचीत हिनकर जे परिवारके परिजन छथिन हुनकासँ विशेष बातचीत करै छी। अब ई दुनिआँमे तऽ ओ रहला नहि, जे यादव जी छलाह से रहला नहि। मतलब एतेक अपराधके मनोबल सरकार प्रशासन बढ़ा रहल छै जे रुकऽके नाम नहि लऽ रहल छै। आउ विशेष बातचीत करै छी। अहाँ अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हमर नाम भेल अभिनंदन कुमार जी। मृतकके के छियै अहाँ? हमर चाचा छै मृतक। अच्छा, की घटना भेल रहै जे एहन केओ आबै छथिन, उठा कऽ लऽ जाइ छथिन आओर 3टा गोली मारि दै छै? हँ। की भेल रहै? मतलब एहिसँ पहिलो कोनो विवाद रहै या फेर किया एना भेलै? नहि, कोनो विवाद नहि रहै एहिसँ पहिने। अचानक केना भऽ गेलै तहन फेर? आब जे छै से पता नहि, हम नहि जे छै से हमरा सबके तऽ नहि यऽ बुझल, बुझलियै कि। अहाँ सबके केना जानकारी मिलल जे ई मरि गेलखिन? ई हमरा सबके जे छै से पता लगल गेल जे छै से सुबहमे घरके आदमी सब जे छै से फोन केलक तऽ हमसब अहाँके आबै गेलहुँ आ तब एकरा जे छै से खोजऽ लगलै लोक। तब ओहिठिना जे छै से सुआपट्टी आओर जे छै से बेलहाके बीचमे जे छै से मारिके फेकल छलै लाश। मतलब मारि कऽ फेक देने रहै? अहाँ सब कतऽ रहै छलियै आओर ई की काम करै छलखिन? ई घरे पर बस रहै छलखिन। हँ, समाज सेवा करै छलखिन, पंचायती सबमे जाइ छलखिन? हँ हँ, पंचायती उंचायती। अहाँ सबके सूचना केना मिलल? मतलब के कहलत अहाँ सबके जे हिनका मारि कऽ केओ फेक देने छै? बस हिनकर पुतोहु, अब मतलब बेटा फोन किया था हमको। अच्छा, कै बजे की घटना छै? ई घटना छियै रातिमे। अच्छा। आ बस हमरा पता लगल सुबहमे 4-5 बजेके आसपास। किनको से एहिसँ पहिले कोनो तरहके हिनका विवाद रहै या फिर किनको पर अहाँ सबके शक अइ? नहि। मतलब शक नहि अइ? केओ अनजान आदमी एलखिन घरमे, उठा कऽ लऽ गेलखिन, मारि कऽ फेक देलकै? हँ हँ। देख सकै छियै जे हिनकर जे मृतक छथिन ओ चचा लगतनि आओर हुनका मतलब रातिमे आबै छै घरसँ, उठा कऽ लऽ जाइ छै आओर रस्तामे कतहु मारि कऽ फेक दै छै। मृतक जे छलाह हुनकर मतलब किनकोसँ आपसी दुश्मनी नहि, एहिसँ पहिले कोनो तरहके विवाद नहि रहै, मगर एकटा समाज सेवाके नाते जे समाजमे पंचायती करबऽ लेल जाइ छलखिन हुनका मारि कऽ फेक देल गेलै। हुनकर उमर कतेक हेतै आओर नाम की रहै? हुनकर नाम भेला बद्री यादव और एज लगभग 60-65 के आसपास। 60-65 के आसपास। आ थाना सबके सूचित केने रहियै? थाना सब आयल रहथिन? हँ हँ, थाना उना सब है। थाना की कहलत अहाँ सबके? कुछ आश्वासन देने हेता? नहि, हमरा आरके अखन किछो जे छै से थाना उना कहलक। अच्छा अच्छा। पोस्टमार्टम कै बजे कराबऽके लेल एलियै अहाँ सब? 9 बजेसँ एहिठिन छी, 9 बजेसँ अखन तऽ लिए स्टाफे नहि छै पोस्टमार्टम करैवला सब। मतलब केओ नहि छै? अगर डॉक्टर सबसँ किनको से बात केलियै, की कहलत? बात करै जे कहै छै जे आ रहे हैं, आ रहे हैं, नहीं आ रहा है। 9 बजे सुबहसँ छियै, अभी तक नहि एलै। देख सकै छी जे अभी लगभग 12 बाजि रहल अइ आओर 9 बजेसँ ई सब इंतजार करै छथिन आओर स्टाफके फोन कयल जाइ छै तऽ ओ कहै छथिन जे आबि रहल छी, आबि रहल छी, आबि रहल छी आओर अभी तक ई जे पोस्टमार्टम करऽके लेल अभी तक कोनो स्टाफ अभी नहि एलखिन हेँ। स्टाफके तऽ लापरवाही छै, सदर अस्पतालके जे प्रभारी छथि हुनकर कतेक बड़का लापरवाही छै। देख सकै छियै जे लाश एनाहिते पोस्टमार्टम घरमे पड़ल छै। एतऽ जे पोस्टमार्टम कराबऽके लेल जेतै तेकर पूरा स्थिति खराब छै, जे रास्ता एकर जाइके लेल सही नहि छै। अगर कनिकबो बारिश भऽ जाइ तऽ पूरा जल जमाव भऽ जेतै एहिमे। आओर देख सकै छी पूरा जंगल, पोस्टमार्टम घरके सामने तक अगल बगल पूरा जंगल छै। अगर कोनो केओ पोस्टमार्टम कराबऽ लेल जाइ छथिन, परिजन हुनकर साथमे, कोनो साँप कीड़ा काटि कऽ हुनका किछु नुकसान भऽ जाइ छै, तहन की करथिन? के जवाब देतै? एहि सबके लेल लापरवाही कतेक सदर अस्पताल प्रशासन द्वारा बरतल जाइ छै। साथ ही साथ मधुबनी जिलाके प्रशासनसँ आग्रह करब जे कहिया तक ई पूरा जिला भरिमे क्राइम बढ़ैत रहतै? मधुबनी जिला एकटा शान्तिके प्रतीक मानल जाइ छलै, जे शान्ति व्यवस्था मधुबनी जिलाके पूरा बिहारमे शान्ति क्षेत्र मानल जाइ छलै, जे आब मधुबनी एकटा क्राइमके क्षेत्रमे सबसँ आगाँ बढ़ि गेलै। क्राइम रुकऽके नाम नहि लऽ रहल छै। चाहे ओहि रातिमे कनिक दिन पहिले देखने हेबै जे एकटा मोबाइल दोकानवलाके जेसीबीसँ मोबाइलके दोकान पूरा उजाड़ि दै छै, तऽ कतहु मारिकऽ फेक दै छै, तऽ कतहु एक्सीडेंट कऽ दै छै। कोनो ने कोनो बहानासँ मर्डरके संख्या बढ़ि रहल छै। हम प्रशासनसँ आग्रह करब, एहिपर अपना स्तरसँ जाँच करियौ। जे भी अपराधी छै, अपराधी प्रवृत्तिके जतेक आदमी छै, एहिमे संलिग्ध छै, हुनका पर सख्तसँ सख्त कार्रवाई कयल जाय आ हिनका परिवारके आश्वासन देल जाय जे आगाँ कोनो परिवारके बेटाके या बापके या फेर भाईके एहन तरहके दर्दनाक घटना नहि होइ, एहन तरहके फेर गोली नहि मारल जाय। अगर केओ बन्दूक राखै छथि तऽ कतऽसँ आबै छै बन्दूक? पूरा जिला भरिमे इहो पर कनिक निर्णय लेबाक चाही जे जिला भरिमे एतेक अपराधी बढ़ि रहल छै, एकटा बच्चासँ लऽ कऽ बड़का आदमी सब कट्टा बन्दूक लऽ कऽ घूमै छै। सरकारके कोनो ओहिसँ मतलब नहि, प्रशासनके कोनो ओहिसँ मतलब नहि। सोशल मीडिया पर विभिन्न देखैत हेबै जे पिस्टल या फेर कट्टा या फेर कोनो भी तरहके बन्दूक लऽ कऽ वीडियो बनाबै छै, वायरल करैत रहै छै। ओहो सब पर प्रशासनके ध्यान देबाक चाही। अहाँ सब वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब ताकि हर आदमी तक ई वीडियो पहुँचे आओर हर आदमीमे एक अपना आपके एकटा मनमे सवाल आबै जे प्रशासन एना कहिया तक लापरवाही बरतै? प्रशासनके काम छै जनताके सुरक्षा करनाइ। प्रशासन अपन कामसँ किया भागि रहल छथिन? ई अहाँ सबके मनमे जरूर आबै आओर अहाँ सब प्रशासनसँ जरूर सवाल करबै। वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा शेयर करू। तब तकके लेल देखैत रहू अहाँ सब एटीएम न्यूज़। हम ऋतिक झा, धन्यवाद।